बमा वाली आँय। ई दूगो साड़ी छलै आरो लिअ। ला। हे, एहिमे ने सिर्फ कोर मारे के छै, बुझलियै? अच्छा। हाँ, आ एहिमे आब फल्सो लगाबे के छै आ कोरो मारे के छै, कनि नीक से देख कऽ। हे, ब्लाउजो है एहिमे? हाँ, एहिमे ब्लाउज सिए के है। पिछला बेर अहाँ छलियै, फॉल्स नहि नीक से लगौने, बैठल नहि छलै फॉल्स, कनि बैठा के लगाब। आइयो नीचा में तऽ सियन चला दै छियै, ऊपर में हेम कऽ दै छियै। तैयो उघड़ जाइत रहै है फॉल्स। देखियौ ने कते लम्बा लम्बा फाँक दै छियै फॉल्स में। अच्छा ठीक छै, एहि बेर में बढ़िया से अहाँ आ complete जे कऽ। साड़ी देने छलहुँ फॉल्स लगबै ला, से नहि लगेली? हँ। ओ बिसरि गेलियै ये कनिया, की ओ, कहै छी? बिसरि गेलियै हन। ध्यान नहि रहै, टाल के टाल ब्लाउज साया रहै सिए के, बिसरि जाइ छै, दिमाग नहि हमर काज करैत रहै कखन तऽ कखन तो। आ जे ब्लाउज सिला देने छी, हैया एहि नाप के सी देब। अच्छा अच्छा, ठीक छै। हैया एहि नाप के सी देब ब्लाउज की। अच्छा ठीक छै। है, नाप दऽ देली हन। अरे ब्लाउज खराब नहि ने होइ है? नहि, ब्लाउज तऽ बड़ चिकन फिटिंग सिए छी, ब्लाउज बड़ा सुंदर हमरा सिए छी। कतौ से कंप्लेन नहि आबै है। अरे एगो दूगो ब्लाउज सिए छै, बहुते बहुते ब्लाउज सब सी सी के दै छियै मौगी सब। हाँ हाँ, तऽ जाओ, टाइम टेबुल से साड़ी हो तऽ आइए हमरा दऽ जायब फॉल्स लगा कतौ कऽ। जाय के छै से? अरे कतौ जेबै दू चारि गो साड़ी लऽ कऽ ने जेबै या। हाँ हाँ हाँ। कि एकेटा साड़ी पहिर कऽ चलि जेबै? नहि। छमक छमक कऽ। अहाँके तऽ साड़ी रंग बिरंग के है। कहलहुँ कि ठीक छै, जाइ छी। बैठू ने कने, चाय बनाइ छी, पी लेती। चाय हम कथी पियब? हम अपना आउ घर ना। पर चाय बना के पी लेब, अहाँके हम तकलीफ नहि देबे ला चाहै छी। अच्छा ठीक छै, लिए जाओ, सबेर से कल दऽ जायब साड़ी। अच्छा, ठीक छै। हाँ, दऽ दे बेचारी। लेकिन जब बात है, कोनो भी कपड़ा दऽ दै छियै तऽ तुरंत सी कऽ दऽ जाइ छै। हमरा साड़ीमे फॉल्स देले लगबै ला, भने दऽ जेतै लगा कऽ जल्दी तऽ फ्रीए रहब। अरे मैम, कतऽ लऽ जाइ छी हमरा? नानी गाँव। नानी गाँव? हाँ। से किया? से किया, तू एतऽ रहै छी तऽ भरि दिन छौड़ा सबके जरे नरबरहेल भेल रहै छै, ओहि गाछी ओहि गाछी, ओकरा अङ्गना ओकरा अङ्गना, भरि दिन बौआइ छी ने रौ। ओतऽ चल, मामी तऽ रहिहे आ ओते पढ़िए के लिखिए के आ तऽ ओते रहिहे। हमरा मामी पढ़ेतै ने ओतऽ? हाँ, मामी पढ़ेतौ। मामी के कथी के कमी है? देखै छी घर दुआर कोठा के टाइल्स मरमर लागल है सब कुछ। हाँ, ओते रहिहा मामी के पास। अगे माय, तब तऽ तोला छै भेटो नहि हेतै हमरा कहियो, मुँहो नहि तोल देखबो हम तऽ तब। अरे बाबू, पढ़ि लिख लेबा तऽ नीक रहतै ने, नौकरी चाकरी होबू, बड़ बहू तऽ आँय। आ ओना हमरा तऽ रहबऽ तऽ हमरे ऐसा न रहबा गरीब दुखिया आँय। आ पढ़ले लिखले नौकरी चाकरी तऽ तू बड़का आदमी हो जइबा आँय। हम आबो कहियो कहियो मिलेला तोरा से। हमरा के? से मिलेला एबी ना? हाँ। ओ अपना आइए। बेटा आइ मिलेला के, चला जल्दी से चला मामी ए के घरे। तब तऽ ओतऽ मोन लगा के पलबै। हाँ, खूब हाँ। मन चित लगा के पढ़िया। हेलो, अरे हाँ, कहलहुँ ओहि दुआरे फोन केने छली हम कि जब काज पर से वापस आयब ने तऽ होत तऽ 1 किलो चिकन लऽ लेब। अरे हाँ, खायके मन भऽ गेलै, ताहि दुआरे फोन केलहुँ हन। अच्छा ठीक छै, लेते आयब। हाँ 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 बाबा, बुझै छियै। हाँ हाँ। भौजी, रखै छी, करै छी। ए, गोर लगै छी। ओ दाइ। हाँ। अच्छा, नीक। अरे तऽ क्या मामी के गोल लगे दे, मामी गोल लगे छी। हाँ, खुश रह। अरे चली के गोल की मामी ये बड़ा सुंदर लागे छी। हाँ, अच्छा अच्छा, भेले भेले। हाँ। रे, एना बदमाशी करते मामी के साथ? आए दाइ। ए मामी के गाल नहीं छू सकै ई छै। सब दिन के जेने के तेहने रहि गेल ना। जे ने देखियो, भरि दिन छौड़ा सबके जरे ओता बौआइ छलै भरि दिन। अच्छा हाँ, बैसू ना। अरे चली के मामी ये घोल बड़ सुंदर बनेलू ये। अहाँके मामा जाते कमाए है तऽ ओकर की करबै हम? घरे दुआर नहि बने, बैसू। एहन घोल तऽ हमरा नहीं है ये मामी। अच्छा बैसू ना। कहली भौजी, एगो काज से आयल छलियै। काज से? हाँ। अच्छा बताउ, जाओ अहाँ घर देखू, जाओ चढ़ के ऊपर देखू, बस सीढ़ी पर है, सीढ़ी पर टेंशन लागल है। की कहू भौजी। कोनो बात? हाँ, इच्छा है तऽ अचानक बिना फोन फान केले चलि एलहुँ हन। कथी करिए तऽ, मोबाइल में पैसे चल, छोटका मोबाइल है, ओकर शीशो फूटि गेल है कब, बुझलियै? अच्छा। आ नंबर उम्बर देखेबे नहि करे कतऽ के है नहीं है का। ओ ई छौड़ा जे है भरि दिन हमरा गाँव के लफुआ छौड़ा जरे बौआइत रहत भरिो दिन। आ ओहिसँ कहै छै रे बारे, पढ़ लिख, नीक से नीक इंसान बनिहे से ना। ओहिके चलते कान पकड़ि कऽ कहली, चल नानिये गाममे रहिए, ओतऽ रहिए, मामी नीक स्कूलमे नाम लिखा देतौ, ओते पढ़िए लिखिए, ओते नीक इंसान बनिहे। हाँ। हाँ, किया? ओहिके चलते चलि। किया ने धोची धर्मशाला है, नानी गाँव चले ला, मुँह उठा के बेटा के लऽ कऽ, जनुआ के लऽ कऽ अते नाम लिखा के पढ़ेबो प्राइवेट स्कूल में। हाँ, बड़ चिकन, बड़ चिकन। कहली भौजी। लेकिन दाई, जे कहलू एकटा बात, जते बाल बच्चा मतार बाप के सुधरल रहे, ओ तो दोसर कोले कहाँ सुधरे, बिगड़ जाइ होय। अत्ता रहते ना अपन घर बात छै, कते नीक लगे देख छै केना बाप केते खुश है छौड़ा। अरे तऽ इनी से आ हुआं पर तो टट्टी मरैया के घर में बच्चा के मोनो नहीं लगैत रहे है ना। आ तऽ हाँ, हमरा से बेसी तऽ यहाँ मानदान करबै। से तऽ केना नहि करबै, केना नहि करबै एगो भगिना के। दुनिया में अहाँके भगिना यऽ। हाँ। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, रह दियो तो रह दियो। हाँ, कहलियो की गंज में बड़ सुंदर लागल देखे में ये पूरा लगा देने छै टाइल्स के अहाँ। हां, सब जगह टाइल्स लागल कहले छै। बौआ आय। अच्छा से रहिए बुझली, मामी के परेशान नहीं करिए, मामी जे कहतो से करिए। अच्छा तऽ आबै ले 2-3 दिन अहूँ रुकू ने तऽ। हो गेल ना, रुक ना, रुक ना। आइए भौजी, भैया कतऽ गेलै? भैया के नहि देखै छियै। काज पर गेल छै। कतऽ गेलै भैया? अरे काज पर गेल छै। काज पर? हाँ। कखन के अबै छै भैया? साँझ रात भऽ जाइ है। साँझ राति हो जाइ ने? हाँ। आब तऽ भाई से हमरा भेंटो घाट नहि भेलै। ओते तऽ राति कहि जाबै, देबै। भेंट घाट कर लेब, कल भोरे चलि जायब। या भौजी, तू कथी को बकरी पठरू है, भी भा भी भा करते नहि जबै तऽ। आइए अहाँके घर जे बकरी बकरी जकाँ पर महकैत रहै छल, बकरी किया नहि हटा दै छियै? हुआ ये बकरी के गोतैन जकाँ महकत। हाँ, नहि या नीक। भौजी, हाँ, बकरी हटा देबै तऽ अच्छा, कहाँ से कोई बात घर नहि। चलतै? यहाँ बुझबै तऽ ओकर चाह के नंदोसी कए गो रुपया कमाइया आँय? अच्छा अच्छा। ओही के चलते दूगो बकरी पठरू रोकने छै, घास भूसा लैली, ओहिमे अपन लपछल रहल। ई सारा बकरी छलै तऽ तकल छलै, बकरी उकरी चरा के तऽ नहि जाइ छलै चरबै ला। अच्छा ठीक छै, तऽ अहाँके मतलब कि हम अखन चलि जाउ नहि? हाँ, हम अखन ते जेबै। बुझ हम तऽ 2 दिन 3 दिन रहिती अहूँ अपन बेटा के साथे। आ बौआ हे, मामी के जे कहतो से काज कऽ दियौ, चलू। आ बदमाशी नहि करियौ ने तऽ कोन पकड़ के उखाड़ लेबो हो। आ पलबो करबै ने तऽ? हाँ, मोन लगा के पढ़ियो लिखियो, मामी बढ़िया स्कूल में नाम लिखा देता। कहि देली ने भौजी ये, हाँ। कहली कि प्राइवेट स्कूल में नाम लिखा दियो हमरा बेटा के। अच्छा। आ ट्यूशन धरा देबे एगो दूगो। ओहो, कोई बात नहीं। हाँ, धरा दे। होते। ठीक है, ठीक छै, अहाँ जाउ, बेफिक्र भऽ के जाउ। ओहि बैग में बौआ के कपड़ा सब है, किताब सब है, ओ। आ ओहि में बौआ ला कुछो कुछो खाए पिए वाला सामान सब। ओहि बिस्कुट। अच्छा, बौए ला ना? हाँ। अच्छा, आइ ठीक छै। अहाँके मन है तऽ खा हम लेब। कोनो धिया पुता छी सब बिस्कुट खाय लए जेबै। ठीक छै दाइ। ठीक। आ जाउ जाउ, निके निके जाउ। आ पहुँच जाइए तऽ फोन कऽ दिहे। अच्छा ठीक है, फोन कऽ देबो। ठीक छै। बौआ, कुर्सी मामिए, मोबाइल। मामिए, मामिए। हाँ, कुर्सी मोबाइल लगाउ तऽ। मामिए मामिए भरि पात के धऽ लै छी, मामिए मामिए करै छी। गेतैया गेतैया हमर ननद कते शान से दऽ कऽ गेलैया। माँ भाभी ये, हमर बेटा के कनि प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबै, 2-3 गो ट्यूशन धरवा देबै, एहि लए खराती बटाइ छै ताहि दुआरे। लिया। हाँ। मामिए, कल की हम अपना बैग में से किताब निकाल के पढ़े ला बैठ जाओ। बौआ यौ, हमरा पता है कि अहाँ पढ़े में बड़ा तेज छी। हाँ। से हमरा पता है, लेकिन उ सब छोड़ू ना। ओ अच्छे कबीर खान तक आबे है हमला। अच्छा, कबीर खान तक आबे है? हाँ। अच्छा, अरे वाह। 1 2 6 तक। ओ। 2 कान 6 5 6 कान तक आबे है हमला। कोई बात नहीं, दुकान से लेके 20 कान तक हम सिखा देब, ठीक छै? सिखा देबै ना? हाँ, सिखा देब, हमरा हाँ। आबै छै ना। ए, तऽ कहली ठीक मामी। ई सब करे से पहिले देखै छी घर कते बढ़िया है, एहि में कनि ना बालू उलू लागि गेल चलते उलते, कनि जाके झाड़ू मारि लिअ ना। आइए मामी, हमरा तऽ मम्मी कहलकै पढ़ै ले। अच्छा। अहाँ कहै छै काज कऽ ले ले, गोल बहा तऽ ले। मम्मी इहो बात कहल ना कि मामी जे जे कहतौ से से कर लिहा, तऽ बाबू ने हमर सोना ने हमर जाम ना बर्तन माजि लिअ आ आइ कथी कहै सबटा बाहर दियौ, फूल झाड़ू लऽ कऽ बालू उलू लगल छै, आ नहि होत तऽ कपड़ा भिजा कऽ सबटा पोछि देब, चमचम करतै, टाइल्स लागल है ना। छे बात है। हाँ, छे बात है। उ सब कऽ के तकर बाद पढ़ै ला बैठ जाब ना। हाँ, उ सब कऽ सबटा काम क्लियर कऽ के तकर बाद पढ़ै ला बैठ ठीक है, हम जाइ छियै फटाफट कऽ दै ला। दोजी के बेटा ई सब करत करत फुर्सत मिलतो तब ना जाके पढ़े ला बैठबे गो, कहने ई सब कऽ के पढ़े ला बैठ जाब ना। दाइ गे दाइ, चरापट्टी वाली कहलकै की से जल्दी हमरा ब्लाउज सी के दऽ दे। ठीक है। ये चरापट्टी वाली, चरापट्टी वाली बहिन, केना छियै? ओ तुमकुर वाली है? अरे अहाँ दूगो साड़ी देने छलियै ना? हाँ। तऽ अहाँ कहलियै कि हमरा एगो ब्लाउज जल्दी सी के दऽ दे। अच्छा। तऽ साड़ी में फॉल्स पीको सबटा कऽ देली, ब्लाउज उलाउज सी के रेडी कऽ देली। एकर ब्लाउज सी देलियै? हाँ, हाँ, सी अरे देलियै। वाह, चलू बढ़िया केली, बहुते बढ़िया केली अहाँ। कहलहुँ कि के कोनो बात? ओ के है? बर्तन माजे पड़े अपना गाँव में लऽ चलते ई सब कलियो ने पड़े जाए। ओकरा बारे में कहै छियै? हाँ। अरे हमर भागना है, हमर नन के बेटा घुसकी के। ओ तऽ भागना है ताई कनिया, बर्तन बासन किया बच्चा से मजाबै छियै? बोझ तऽ बर्तन बासन नहि मजेबै तऽ की करियै, ओकरा झूला एगो लगा दिया, ओहि पर झुलाबैत रहबै पीछे में खड़ भऽ कऽ हम। आँय कहियो तो अपने जेकर जन्मल है से अपना लग नहीं राख के, नहीं पढ़ा लिखा के हमरा बता दऽ गेलै माथा के भार एगो टेंशन कि भौजी ये हमर बेटा के कनि प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबै, पढ़ेबै, 2-3 गो ट्यूशन धरा देबै। जकर जन्मल है से पढ़ौतै कि हमरा लग दऽ गेलै माथा पर में, तऽ हमरा लग रहतै, खैतै पीतै, पढ़ेबै लिखेबै, तऽ की अतबो नहि करेबै? आइए कनिया दऽ गेलै तऽ बेचारी के कोनो मजबूरी होतै तहन ने एतऽ दऽ के गेलै है। की पता ओकरा गाँव में इंग्लिश स्कूल नहीं होय, आँय तऽ एतऽ दऽ के गेलै कि अहाँ ओकर बेटा के पढ़ा लिखा के अच्छा ज्ञान बुद्धि देबै। आँय उ बेचारी बजाबै छै, घर के काम काज कराबै छै। ई सब बात उचित नहीं है। जेहन अपन बच्चा तेहन पराया के बच्चा। धुर जा। मानो तो देव नहीं तो पत्थर। अरे चुप रहू अहाँ, चुप रहू, बड़का ज्ञान दै छी। देखू तऽ एहिमे लटकन लगलियै नहिये ने, आ जाउ लिअ जा लऽ कऽ जाउ। बिसरि गेलियै मामी लटकन यै। लगाबै के लिए। बर्तन माजि लेलो। तऽ जाउ ने, राखू ने अंदर, तऽ हमरा कपार पर रखब गऽ? कोन अंदर में राखब? एहि किचन में राखब, जाउ ने। एहि कतका में? हाँ, एहि कतका में। अच्छा। जाउ। देखेबो नहि करै। हाय, किया मालू ये मामी हमला? तऽ अहाँ धक्का किया मारि दै छियै? अहाँ मुंह पर छलियै तब ने। अहाँके साइड मे भए कहल भऽ जाला। ठीक है। ये कन्या, बच्चा से चोट लग गेलै तऽ किया मारलियै? ये। एकर बच्चा के नहीं मारबा के चाही। अहाँ अपन काम पूरा करू, ओहिमे लटकन लगा दियौ गो, जाउ। अच्छा ठीक छै। कहाँ गेलियै? गे माय, गे माय, कते आस विश्वास कऽ के घुसकी दाइ अपना बेटा के एतऽ छोड़ि के गेलै कि एकर मामी पढ़ैतै लिखैतै, आ से बच्चा के केना मारै पीटै है। कनिया छियै? की भेलन बाबूजी? बौआ के भोर से नहीं देखे छियै, कतऽ गेलै हन? बौआ के नानी गाम धोइ एलियै या। पढ़ाई लिखाई पर ध्यान नहि दै छियै आ नानी गाँव दऽ एलियै हन। ओही के चलते तऽ नानी गाम दी एलियै। भरि दिन एतऽ पर छौड़ा सब जरे नर बहेर लेखन बौआइत रहै छलैया, ओहि के चलते कहलियै चल नानी गाँव, हमर भाई भौजाई के पैसा कौड़ी छै मारा, पढ़ौतै लिखौतै। एतऽ पर हम कहाँ से पढ़बै लिखबै से कहौ तऽ? आँय? ओ ते दऽ एलियै पढ़ै लए? हाँ, ओतऽ पढ़ै लए दी एलियै या। चलू बढ़िया बात केलहुँ हन, अपन दऽ एलियै हन। एतऽ रहै छलै तऽ केहन हमरा साथे बजे दऽ मार्केट जाइ छलै घुमबै फिरबै लए, हैं, आ से दऽ एलियै अहाँ, हमरा मोन लागत। बाबूजी कहथिन तऽ हिनके जोरे रहतै, भरि दिन घुमबे फिरबे करतै, पढ़तै लिखतै नहि तऽ कहिया नीक लोक बनतै? आँ, ई नहि कहत ने, इम्हरे उम्हरे मे तऽ से रहि। अहाँ ध्यान दै छलियै एको रत्ती पढ़ाइ सब पर? डटबो करै छलियै? हैं, से कहू। आब देखत ने बाबूजी, आब दी एलियै नानी गाँव, आब पढ़ि लिख कऽ हमर बेटा होशियार भऽ जेतै। तू कर चू, ना करना, ला करना, ला चूना लाल, हमर नाम आबै या लिखल। हाँ, अब दादा के नाम छै झूना लाल। हाँ। चुनालाल, ओए चुनालाल, हे लड़का कहाँ गेलै? ने कोनो रूम में छै ने छत पर में छै, सब देख लेलियै, अब कहाँ छै चुनालाल? कहीं बाहर तऽ नहि गेलै? ओए चुनालाल, ई पक्का माय गे। हाँ, पक्का। ओतऽ की करै लड़का? फूल पालबै आब। देखिए तऽ हाँ, ओतऽ की करै छै पालि लड़का? लेलियै, पक्का पालि लेलियै। ओय, गई मियां, गई मियां, पूरा देवाल के खराब कर देलकै लिख लिख कऽ गई। ए, मामी ए, हाँ यौ। आय, आय, बैग, बैग, कथी बैग, लिखै बैग, छियै? बैग, कान कथी दुखाय लिखै छियै? कान दुखाय ये। कथी लिखै छियै? देख ने, हम अपन नाम लिखलियै। अच्छा। ओ। कते बड़का अहाँके नाम है जे हमर घर पर लिखल आयल, हमर देवाल में लिखै छियै? ए, आ देख ने, हम सीख गेलै, चू का चू, ना के ला, ला के ला, लो, चूना लाल। बड़का सीख गेलै चूना लाल, तऽ अते होशियारी अते बुद्धियारी अपना घर पर में करती ना, हमरा ओते की करेली है यार? जाओ धोतिया मामी ने तो माले क्या चाहिए हमला। गई मियां गई, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी, हमरे हमरे घर आलू खाइ देबै, आलू खाइ देबै, की करबै? आ बेटी बाजबै तऽ इटा लोक के कपाल फोड़ि देबै। हमर कपार फोड़ देबै? ओय। हमर कपार फोड़ देबै? अंदर के जन्मल कुत्ता कहीं के नाना जी का माले किया जी आ आ मारे किया से? आहा सन के त अपना घर में रहन देबै एक मिनट नहीं, आब एक मिनट। धोतिया मार देबै, चल चलो मार देबै, चलो मार देबै। पकड़ के तोड़ दे, कोई न बचेतै, कोई न बचेतै। एक दिन में हमरा से परेशान कर ना के और रहता की करत एकरा एक मिनट। धोतिया माल कपड़ा निकाल हमर घर से, तू चल जा। ओगा चल जेबै, चल जेबै। घोर के हमर घर कहियो नहीं है, हमर घर रास्ता बिसर के भाग नहीं अब अलग थूकते है तोरा गल पर। हाँ, कहियो नहीं अब हम तोरा गल पर। रे घिन कहियो नहीं। जन्मल घिन, हा पति धा के जन्मल कहीं के नहीं तन बुझत कते हमरा पेड़ के राख देला, आ एकरा सब दिन अते राख के पढ़ैती ग। हम जकर जन्मल तकरा बड भारी लगे है, आ हम कहना पढ़ाबे जाओ ग, भागो जाकि मर बाहर धक। दोचिया मम्मी मालक ए तो कह देबै। ये तो चोरा पट्टी वाली के भागना है। बौआ या बौआ, किया कोनै छी? मालक दोचिया। मामी अहाँके चैया दाइ बेटवा दाइ मारलक। गे my, गे my, बुझौ तऽ ई नानटा के बच्चा के किया मारलक अहाँके? हम कुछो नहि केलियै, मारलक दबाल बलकनी नाम लिख देलियै तें लए। ओ अहाँ देवाल पर नाम लिख देलियै तें अहाँके मारलक? बुझौ तऽ ई धोछी केहन है आँय, अनकर बाल बच्चा के बाल बच्चा नहि बुझै है आ से बच्चा के मारलक जे बच्चा के कोनो लोक कोनो कानै है। बौआ यौ, कहलहुँ की अहाँ किया नहि अपना घर चलि जाइ छी? किया एतऽ छी? एतऽ मामी के काम काज करै छी, बर्तन बासन झाड़ू पोछा सबटा अहाँ से करबाबैया। अपने गाँव में नाम कहबै मम्मी के लिखा देत। बगाई बगाइयो देलक बैग लके, कहलकै अपना गाँव चलि जो, लेकिन हमरा गाँव नहि देखल यऽ। उठू उठू तऽ, उठू तऽ। हमरा गाँव नहि देखल यऽ। अरे गाँव नहि देखल है तऽ मम्मी के नंबर मालूम यऽ? हाँ। गे दाइ, गे दाइ, ई बच्चा के एकर माइयो के नंबर मालूम है। एकर माय के फोन कऽ के आ सबटा बात कहि दै छियै। गे दाइ, गे दाइ, हमरा दोसर आदमी फोन कऽ कऽ कहलक तब ने हम जानली। आँय, हम धोथिया भऽ जाय के कहले हमरा बेटा के पढ़ायब लिखायब आ से जाके हमरा बच्चा से काम काज करबैया। धोथिया तऽ नहि रह देबै अपना बेटा के। हाँ, नहि रह देबै। बाबूजी घरे रहथिन, हम कनका आबै छी चुनल के लेने। किया घबरायल छै? की भेल? बाबूजी इमरजेंसी बात है, अबैन तऽ कहबै। हम बुझै हम जाइ वला छी नहि अपना छै, बेटा के इमरजेंसी लेके बात है आबी। तऽ। देख, एको बेर ने हमरा बतेलकै हन कोन इमरजेंसी एहन छै आ से नहि कहै है। एहन ने देखलहुँ हन पुतौआ के, कोनो बात होइ छै तऽ बतबाक चाही ने, आ से हमरा बतेबो नहि केलकै हन, अपने मने चलि गेलै हन। निकलू घर में से, निकलू, निकलू बाहर। हमरा बच्चा के हम मार पीट के घर से बाहर निकाल देलिए। हमरा बच्चा के जब कुछ हो जाए तब अहाँ हमरा बेटा ला के देती। आँ? ओ तऽ दाइ रानी एलै हन। की बात छै? केकरा मारलियै, केकरा पिटलियै यौ? आइये अहाँ हमरा बेटा के किया मारली? हमर बेटा इतना टाका बाल बच्चा काम धंधा करे वाला। आँ? अहाँ के घुना ठिया धले ने काम नहीं करा होइया। भगवान भगवती कहलक तऽ बाल बच्चा देबे नहि केलक, भगवत बझनिया छी तऽ अहाँ की जानि गेली कि बाल बच्चा के दुख केहन होइ है? आँ? अगर अहाँ के ज्यादा बाल बच्चा देना तऽ किया अनेरे छोड़ने घुरै छी? आँय, अहाँ जे जन्मौने छी तऽ अपना पास में रखब ना कि दोसर के कपार पर जाकर थोपि एबै ग कि हमरा बेटा के अहाँ पढ़ाओ? दोसर के, दोसर के बाप के कमा के देने छियै? आँय, हमरा तऽ कमा के बुझाइया, राखब। अहाँ के बाप my then है ई जमीन जथा, ई घर द्वार अहाँ के बाप देन है। केहनो है तऽ आब हमर अहाँ के हमर देन है। सिया के है, अहाँ के नहि। आब जे भिखारी घर में गेलियै ना ओतऽ जाकर दिन गुजर अथी करू बिताबू। ई बुढ़िया जे बनि कऽ रहै छै अपन बेटा के ओतऽ राखू गो। हाँ, ई अपना बेटा के अपने तोरा साथ कहै राखू। छलियौ, कहै छलियै धोतिया मामी लग हमरा नहि चल, ई नहि पले है तऽ हमरा काम काज मारबो करबै मोन चल। कऽ गुरका देबो ने पढ़ेबो। अहाँ किछु नहि कहि सकलियै हमरा बेटा के। तऽ पहिले कहि दै छियै अपना बेटा के लऽ कऽ जइबै। हमर भाय कमलकै खटलकै तब जथा जमीन भेलै, तब घर द्वार बनाए। हमरा बाप के जमीन है, अहाँ के बाप के नहि है लिखायल। जे बच्चा के ठोकनी मारि के बाबू के हमरा कहै केना मारि छियै, देतै या के भाय दैया। है कि से है? भाय है कि से है? दूर जा। से के जब फूटल कौड़ी नहि भेल हँ, जब भिखारी जकाँ घर में रहै छी भागो झोपड़ी वाला झोपड़पट्टी में, हमरा शान देखाबे लबे जा अपन अंजनुआ के लऽ कऽ। हमरा तऽ बाप माय जेहन घरे बियाह कऽ देलकै तेहन घरे दुख सुख काटि कऽ रहै छियै। अहाँ देबै तऽ अहाँके खिया पियाबा नीक से राखब, जेहन नून रोटी जुड़तै तऽ। मगर अहाँके जे रुपैआ के घमंडी जे भऽ गेल से घमंडी एक ने एक दिन सकना चूर भऽ जायत, से सकना चूर भऽ जायत। अच्छा, भऽ गेल। नहि पढ़ब तऽ गिदड़ अयोध्या। पर अपने ज्ञाने मर जाइ छै, जो तऽ सर बेटा के लऽ कऽ जेबे करबै कि नहि जेबै? आँय? जेबे करबै तऽ नहि जेबै? हमरा धोतिया काना। केना हमरा बच्चा के मारै पीटै छला। हम कहलियै कि मामी तऽ जेतै तऽ पढ़तै लिखतै। आँय, देखलियै दर्शक बंधु, अरे एहनो एहनो आदमी सब होइ छै। आँय, हम दुख छोड़े कहली जाइ छी नहिरा में धोए आबै बेटा के, पढ़तै लिखतै, आँय नीक संस्कार होतै। आ से धोतिया हमर भौजाइ हमरा बेटा से काम काज करबै छल। आँय, आ से बच्चा के पढ़ेलक लिखेलक नहि। आँय, जेना हम गलती केलियै तेना अहाँ सब नहि गलती करू। अपना बच्चा के अपने ठामुन रखब, मारि के पीट के अपने ठामुन पढ़ायब लिखायब। एना नैहर ससुर के भरोसा पर नहि रखब, नहि तऽ जेना हमर भौजाइ करकै तेना अहूँ सबके करत।